बहुत दिन के बाद हम ससुराल जाई छी। बहुत दिन के बाद हम ससुराल जाई छी। ससुर के घर केने छै, ससुर के घर केने छै, रास्ता भूतलाई छी। बहुत दिन के बाद हम ससुराल जाई छी। किया नहि अहाँके कहै छली चलू चल तऽ नहि, ओहिया जेबै ओहिया जेबै, कहियो जेबै कहियो जेबै करैत करैत एते दिन के बाद जाइ छी। अरे अहाँ तऽ जनै छी कि जहिया से हमरा नौकरी चाकरी भेलै, जहिया से ड्यूटी पकड़लियै, तहिया से हम फुर्सत हमरा रहै है जे हम जेबै ससुराल। कते रिश्ता हमर छूटि गेलै, कतौ नहि जाइ छियै। कते रिश्तेदार तऽ मुँह फुलेने रहै कि मंगला के जहिया से नौकरी भेलै तहिया से ककरो शादी बियाह मरनी हरनी में नहीं आबै है। अरे कतौ जाउ चाहे जाउ, हमरा नैहरा में जते अहाँ के मान तान होइया ओते कतौ थोड़ी होइया। से बात तऽ ठीके कहै छी। ओनाहितो कते दिन के बाद जा रहल छी अपन ससुराल, ओतऽ तऽ बुझियौ मान दान तऽ खूब हेतै ने। बहुत ज्यादा, आ सब खुशी भऽ जेतै कि बाप रे एते दिन पर हमर बेटी आयला, दमादी आयला। जा, सास ससुर तऽ बहुत दिन पहिले मरि गेलै। अरे एकटा भाई भैया है, एकटा भौजी है। हाँ, हमरा माय बाप से कम थोड़ी मानै छथिन। से बात तऽ सहिए कहै छी। केनी जाय के हम रास्ता यही भुतलै रास्ता छी? छै। इहे गली है। हाँ हाँ, चलू ना। अच्छा ठीक है, चलू। कै दिन से कहै छै हयो जाउ आ केनी धान के जाके जे छै से लबका चूड़ा नेने आउ कुटा के, से नहि करै छै। हमही जे छै से लऽ कऽ दै छियै नक्सुरका बेटाके, कहबै रे बौआ केने चूड़ा आनि दिअ बदलि कऽ। आ तकर बाद जे छै से नवका चूड़ा केकरा नहि होइ छै खायके, एतेक बाने दियै कि आओर लऽ कऽ दियै, बात नहि समझैत रहै छै। हमर घरवला खाना खा लेलक आ एन्ने से एन्ने एन्ने से एन्ने घुमैत रहल, आ अगर कोनो बात हम कहै छियै तऽ बाते नहि समझैत रहै छै। की करियै, रहिते घरमे ओते असारो पसार तब ने एक बोरा जाकऽ कुटा लेतियै रहए चूड़ा, अपने सब फुला के देतियै रहए, कुटा लेतियै भौजी गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू, गोर लगै छी। हाँ, नीके रहू। यानी कि कते दिन के बाद बुझियो एली, हम तऽ रास्ते भटकै छलियै तखनी से, ये एन्नी से ओन्नी एन्नी से ओन्नी करै छलियै आ पता हे ने चलै छलै घर के नहीं है। लिया, एहिमे बगिया है कन। बगिया? हाँ, मिठाई है, चूड़ा है। नहि, चूड़ा लए तऽ जाइ छलियै धान लऽ कऽ, कहलियै जे दै ए छियै बदलि। हम अपने लऽ के चलि एली तऽ कोन जरूरी है चूड़ा धान 5 फुलाउ? किलो या बगिया ले कऽ लेकिन सब बात छोड़ू, कम से कम एक बेर फोनो करे के चाही। आब तऽ फोन के दुनिया भेलै जे हम देखियौ आबि रहल भौजी छी। सरप्राइज, सरप्राइज देलहुँ अहाँके। फोन कऽ के तऽ सब ने महान जाइ है, कर कुटुम जाइ है, हम बिना फोने केले चलि एलियै, एते दिन के बाद एलियै है ना। दाइ गे दाइ, हमर ननदो ऐसा ननै दैले आ एको बेर कहबो नहि केलकै। ने चीनी छै ने चाय पत्ती छै घरमे जे झट सना पहिले चाय बना कऽ दैतियै आ तब नाश्ताके व्यवस्था करतियै आ तब खानाके व्यवस्था करतियै, लेकिन कुछो तऽ छै घरमे। मर्दबा कतऽ गेलै से नहि जान, हमरा किछो नहि पता। बैठू ना अपना सब, बैठू बैठू बैठू। कहलहुँ की की कहू ना। आओर सब खे कुशल सब ठीक यऽ? सब बढ़िया भौजी, अहाँके ठीक है ना? हाँ, आओर केना केना मोन पड़ल अहाँ जे एलियै? देखियौ छुट्टी भेलै 2-4 दिन के, नहि देखै छियै ठंडा कते गिरे है? हाँ। सिपा मारे हवा चले, ताहि कारण 2-4 दिन के सरकारी छुट्टी भेटलै तऽ कहलियै जाइ छी नहिरे से हम हमरा तऽ जी छटपट घुमि के चलि आबै छी नैहरा से मर्दबा भेंट कतऽ मुलाकात गेलै कऽ के। से नहि जानि, एखन तक कोनो था पता नहि छै। आया दै छै कनी। कहलहुँ हाँ, ई सब छोड़ू ना, हाँ, धो लेबै। भैया के नहि देखै छी, भैया कतऽ है कर? दूरे बथाना पर अबिते हेतै, अखनी तऽ अंगने मे रहथिन तऽ कनी ओने चलि गेलखिन हन। देखी देखी भैया आ गेलै। जवान गोर लगै छी भैया। खुशी रहू, खुशी रहू। केकर गोर लगै खूट छी चोरा के भैया। चलेलियै यौ? बाप रे बाप। भैया आय केकर खूट चोरा लेलियै? अरे पोखरी भिंडा पर रखल छलै, उठा के लऽ एलियै का। ठंडा के मौसम है ना, सही बात। चीर का घूरा लगेबै। साल भर चिकन है, कनिया वाला ओढ़ने छी। हाँ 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 हाँ, ले मार फोनो नहि केलियै, अहाँ चलि एलियै। भैया सरप्राइज, सरप्राइज देलहुँ अहाँके, सरप्राइज। की बात सरप्राइज लै छै? आँय? एना जे छै से बहिन बहिनो यहाँके अचानक चलि एलै, ने फोन भेलै ने कुछो भेलै, अहाँके दिमाग खराब यऽ? आँय? बुझियौ। आ दिमाग जे खराब भऽ हमरा किया दिमाग खराब एहि रहतै? दुआरे दिमाग खराब भऽ गेल जे खाना बनलै आ 4 बेर के 4 थरिया खा गेलियै। कम से कम अहाँके खाना पीना तऽ रहिते रहै, बचल तऽ खेतो रहै ने बहिन से तऽ बहिनो के। खतम भऽ गेलै हन तब चलि एलियै का, लेकिन कोनो कोनो व्यवस्था करे पड़तौ ना। कोन व्यवस्था आँय, करबै? कोन अपन इज्जत अहाँके तऽ लगैया कि जे सौंसे घर छोड़ि कऽ पेटे अहाँके पहाड़ भऽ गेल। आँय, भरि हरिया जे छै से बनबै छै, झट झट खा लै छै। एको बेर बुझै छियै जे केना केना अगला भामर सम्हारबी ने गे, सम्हारबी ने भामर? केना आँय, की, कोन उपाय तऽ करबै कुटुम बता? की कहतै का जे एली कुछ खेबो पिए निकली का? आँय, एक काम करू, ई दसल्ला तसल्ला ओढ़ि कऽ नहि टूटी बात। से तऽ हमरा की कहै छ बस, तू चल, मौगी खास भका? बात नहि है। आँय, पढ़ै छी। कहलहुँ की चलि जाउ लाल काकी अंगनामे हाँ आ ओतऽ से कनी जे छै से कहबै कि जे एना एना बात छै, एहन दिन राति छै। चुपचाप ओकर पुतोह रहतै ततऽ नहि कहबै। हाँ। चोरा कहबै जे कनि भात दै लए, आ जे छै से हम चलि जाइ छियै झरना अङ्गना, ओकरासँ कनि दालि माङ्गल लाबै छी, आ फुलचनमा अङ्गनासँ कनि तरकारी माङि कऽ लऽ आबै छी। चलू नहि यौ। अच्छा ठीक है। कहलक की जे कनि कनि एतऽ बैठू, बस बस 2 मिनट मे, 2 मिनट मे। कहाँ जाइ छै भैया? अबै छी, अबै छी। आबै छी, आबै छी, बस 2 मिनट। दुनू आदमी बतिया। अच्छा ठीक है, जा जा, कोई बात नहीं। अब अभी अली तो रहबै 2-4 दिन, तभी जाओ। अभी 2-4 दिन के छुट्टी है त कहलिए कि से रह के जाए। हमरा देखलिए। बुझाय भैया खस्सी के मीट और के व्यवस्था करे लागल ना। अहाँ अलिए कते दिन पर से बात तऽ आ सही। फोन कऽ कर अइती तऽ बना देखियौ, कऽ रखने रहिते रह। इहे सब नीक है। साल भरि पर, 6 महीना पर, 2 साल पर, 4 साल पर ससुराल एबै ने तऽ मानदान बढ़िया जकाँ से हो। आ उहे ने। तुरंते तुरंते जे छुलदान जेबै, छुलदान एबै तऽ नहि मानदान नहि होइ करत। छै कतौ। कोई एक दिन पहुना, दोसर दिन जाओ ना। सही बात। एते दिन के बाद एलियै तब ने व्यवस्था में गेलै हन। बाप रे, जरूर टांग पर मुर्गा हमर चाहे भाई खस्सी लऽ भौजाइ के एतै। नचै है। ये धोछियापुर वाली, धोछियापुर वाली, आपके दाई। हाँ, की भेल? ये एने आउ ने, ये में आइए, में आइए। केना अहाँ जे छै से लगै छै नाक चकाइत रहै छियै? कहलहुँ की, ई बात तऽ कहल नहि जाइ छै। अहाँके दियादनियो यऽ अङ्गनामे? नहि, हमर दियादनी नहि। अहाँके कोइ नहि ने यऽ नहि। अङ्गनामे? कोइ नहि। कहलहुँ की जे हमर ननैद आ ननदोस बिना फोने कयल चलि एलै हँ, से देखियौ ने खाना बनेलियै, से अहाँके भैंसुर सभटा पोछि पाछि कऽ खा गेलहुँ, बर्तन उर्तन सभटा धो धा लेलियै, से कनिमे भात यऽ आ तरकारी आर तऽ दिअ, आ एहिमे का कनि दालि दऽ दिअ। झट सना जे छै से मान मर्यादा रहि जेतै, खुआ देबै आ तब स्थिरसँ खाना पीना बनेबै। आइए तऽ लोके से मांग मांग के खिलेबै, तू सोचे तऽ की सोचे तू? हाँ। केहन बात अहाँ बाजै छियै? कहै छै कि बेटी 10 के होइ छै, आ ई हमर ननदोस भेलै, अहाँके नहि ननदोस ये लागल? उ बात नहीं बोली। अगर मेहमान के पता चल जाए कि अंगने अंगने से मांग के खिलेलिए तो की सोचते वो? ये दियादनी, एहन बात नहि बाजू। नहि यऽ तऽ लिअ, लेकिन एना अहाँ जे छै ने से मुँह उठा कऽ नहि अहाँ बाजू, लगैया। अहाँ तऽ बुरा मान गेलै, लाउ दै छी। यऽ देखियौ, अहाँके हम केना बुरा मानबै? एहिमे का दालि दऽ देबै, एहिमे का भात आ तरकारी आर। अगर तरुआ आर तरने हेबै तऽ दुइयो पीस तरुआ दऽ देबै। हाँ, अहाँके ननदोसी ला हम तरुआ छानि के रखले छी पहिले से। देखियौ, खैर की हेतै, केना एगो बातो सुनि कऽ अगर जे दऽ देतै। टोला मोहल्लामे तऽ इएह सब रहै छै ने। गाँव घरमे जाहि हमर सर कुटुम्ब होलै, हम व्यथित होइ छियै तऽ आइ ओ चला देतै, ओकरा व्यथित हेतै तऽ हम चला देबै। लेकिन की करियै, केना कऽ ये भेल? ये धोछियापुर वाली के जल्दी जल्दी करू ये, बाप रे, नहि तऽ अगर शक भऽ गेलै तऽ लेलियै। लू, हमरा घर में तऽ साग भात आ अथी सब्जी छै, दालि खत्म हो गेलियै। ओ, हमरा तऽ लागल कि जेना ई माछेके जे छै से तरुआ छै। जा ये दालि नहि दालि यऽ? नहीं है, खत्म हो गेलै, धिया पुता सब खा लेले। आब की करबै ये? केना हम साग भात ई तरकारी खिएबै? ठीक छै, लेकिन कहलहुँ की, ई बात कतहु बाजबै ने जे आयल रहै ललमुनिया दीदी मांगै लए। नहि तऽ लोक सुनतै तऽ ओनाही तऽ मौगी आर ओलहन दै छै, आ हमरा ननदोसि ननैदके कहि देतै तऽ हमरा ननैदके एक छिट्टा ओलहन देतै हमर ठीक है। ननदोसि। जाओ, नहीं ठीक बोलब छै। केकरो। केहन केहन जमाना आ गेलै, बतै तऽ कर कुटुम्ब के लोक मांगि चांगि के खिलेतै, सोचतै तऽ की कहतै? हाय, एहनो एहनो कहीं लोक देखलियनि हम। के डर से झूठ पूछ के बहाना बना के भागि गेल हमर कनिया नहिरा। कहलक कि हमरा माय के तबियत खराब है, आबै छी देखले। आ वहां से फोन केलक हन कि धान छोड़ देलियै, फुला देबै धान के, चूड़ा कुटवाबे के है, जे घर में चूड़ा खत्म भऽ गेलै हन। आ बुझक, सब काम हमरा अपने करे पड़े है। बाबू जे गेले खेती से, खेते दिस नहीं। ओ झरला काका छ हौ। ए। ओ मनसुखा भैया। हाँ, की बात? बाबू कहाँ तोहर? गेले गहूम पटबै लए। ओ, कहलिया की, ओ एकटा समस्या भऽ गेलै हमरा घरमे। कोन समस्या? कुत्ता काटि लेलकै की? अरे, ओ हमर नेमहा नहि, मंगलपुर वाला। हाँ, की? जे कुत्ता काटि लेलकै? नहि। हाँ। रे, अचानक पहुँच गेलै घर पर। अच्छी बात है, खुशी के बात है, पहुँचले तो रह दहक। तऽ गड़बड़ भऽ गेलै ने। गड़बड़ भऽ गेलै? गड़बड़ ई भऽ गेलै कि घर अंगना में जे खाना पीना बनेने रहियै, हाँ, हाँ। ओ सब खा पी के खत्म कऽ देलियै। तऽ घर में है कुछो नहि। तऽ कहलियै जे कुछ बचल है तऽ हमरा दऽ दह, नमनमा खुएबै। हाँ, हाय उपाय नहि छ? हैं ते कुटुम्ब एले हन तऽ ओकरा बना के खुएबै कि लोग के मांगि के खुएबै? की कहता कुटुम्ब देखता तऽ है? ओ रे, हमर कनिया गेलै हन ओहि टोला भात मंगे ला। ओ। है ना, आ हम इधर एलियै दालि तरकारी मंगे ला, तऽ जे है से लाबऽ ना, जा खिया देबै लभान के। अपना घर में खाना पीना बनलै ना? हाँ। तऽ खा पी के खत्म भऽ गेलै, सिर्फ एकटा दाइले है बचल। दाइले बचल है? हाँ, आ ओही दालि बचल, हम कहलियै रातिमे रोटी जोरे गरमा के खा लेबै। ला लाबऽ, जे बचलै से लाबऽ। दाइले? हाँ, तऽ की करबै, ला। अहो, हाय उपाय नहि है? कुटुम्ब एलै हन तऽ गरम उरम बना के खुआ दहक कि तोरा कनिया के कोर छ खाना बनबे में? ओह। नोटे छ कि घर में राशन पानी खत्म भऽ गेल हन, से कहक ना। खाना पीना रातिमे ने बनतै, अखनी कहीं घुमि कऽ चलि गेलै। तत्काल खा लेतै ठीक ने है, ओकरा लाबै रहतै छी। तऽ लब लब दे लब बुझक आइ ओ मौगी गेलै गे भात मङ्गै लए भात भेलै कि नहि भेलै आइ तरकारियो दिअ पड़तै भात पर अगर भात मिल जेतै तऽ व्यवस्था भेलै कि नहि से नहि जानि लब ने हौ हँ हँ लाबै छियै बैठा ले कटौरी ए, कटोरी जे है हमरा घर पर से आके लऽ जइह नहीं नहीं हम नहीं जेबै भेज दिअ कटोरी के बुझक आहो एक बार बताबऽ तऽ घरमे जे खाना बनाबै छ कि पेटबे कि लोटबे रहै छ अरे कम से कम घर में खाना बने है तो एक आदमी के एक्स्ट्रा खाना बनने के चाही बहू हमर कखन के ने चमक नापि जाए कऽ करै है बहू नाप के नापि करे जोकर बुझल करै है का। हमरा सबके घर में अरे धेरिया ढसान बना ले है कुछ खाए आ कुछ बर्बाद होय है कर आ एक समय चट्टा पोचा लगल है कर खैर कोई बात नहीं जैसे हमरो बहुते काम है घर में आइए कते देर से बैठल छियै कन कखनी गेलै अहाँके भैया भौजी कहल कि आबै छी कन अहाँ सब बैसू आ भरि देर से बैसल बैसल हमरा बोर फील भऽ रहल अखन तक नहि ये आयल नहीं होते खस्सी कटाई कहीं आ 10 गो लोग जुटल तभिए ना खस्सी कटाई छै सही बात अखन भीड़ लागल होते भीड़ मुर्गा होते दुकान पर लागल खस्सी ओहि पर दुकान कहीं पर गेलै तैं तऽ दुआरे कटतै बनतै तकर बादे ना देतै कनि देर अच्छा कोई बात आ मेहमान कहलहुँ कि ऊपर पैर कर खाना खाओ खाना खाओ दुनू प्राणी खाना खाओ जा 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 ई भात है कना कच है ई साग आ मिरचाई है है उन्नी से लऽ के एलै हन आचार से झाँपि के केकरा अंगना से मांगि के लेलकै हन पढ़ लिअ पढ़ लिअ खा खा दे, ऊपर करू पैर देखियौ हम कहियै कि जे कतेक दिनसँ एलखिन हन कतेक दिन पर हमरा तऽ भऽ जाइ जे केना हम खुअइयन झट सना खाउ आ तकर बाद जे फरमाइशी करबै से हम खाना अहाँके बना कऽ खुआएब तबे खाउ साग आ भात आ कचका मरचाइ के फ्राई देखियौ खाउ ना नैका चाउर के भात छै मेहमान एखन तऽ देखै आई छी भौजी आँय? केकरा अंगना से लेलियै मांगि कऽ ये बात अहाँके अकील नहि यऽ आँय पाहुन लग जे ई बात बजै छै से ओ कोनो बड़की काकी कोनो बाँटल यऽ आँय ओ तऽ चाचिए भेल तऽ ताहि दुआरे हुनका अङ्गनासँ जे छै से लेलियै हन आ भात आ ओ छोटकी काकी यऽ तकरा अङ्गनासँ जे छै से साग माँगि कऽ लेलियै आ ओ फुलचनवा माय छै तकरा अङ्गनासँ तरकारी माँगि कऽ लऽ एलियै हन दालि तऽ हम माँगि कऽ लऽ एलियै लेकिन कनिया जे गेलै हमर भात लबै लए माँगि कऽ लेलकै ने की लेलकै से नहि पता आँय ई नहि कि हम खाली दालि लऽ कऽ चलि जइयै आ मेहमान खिसिया जाइ देखे दे ओ बुझा हमर कनिया आयल है हाँ नमहर हलिया छोछा भात नहीं खाओ दालि मिला कऽ खाओ दालि मिला कऽ आ देखियौ राहरि के दालि आ पचफोरना से एकदम छौंकल छै देखियौ राहरि नहीं है छौंकल है, पचफोरना से नहीं। मूंग के दालि है मूंग के दालि है हाँ, मूंग के राहरि के यानी पचरंगा दालि छी खाओ कोई दिक्कत नहीं है आयो भैया तू केकरा हिया से दालि मांगि के लेलहु बुझा गौ मन सूखा नहीं हौ हाँ। तकरा यहाँ से लेलियै मांगि कऽ दालि भैया सब खाना ठंडा है ताहि दुआरे नहीं खाइ छौ अचार जमाइ के ला दे तू सब कुछ मंगबे कैले एगो अचार जमा गे दाइ गे दाइ तऽ अचार कोन भारी हम बात छै अचार खेथिन? हाँ, यौ मेहमान अचार जे छै से हुनका फेवरेट छै अचार बिना खाना नहि नीक लगै छै नेंगरा काका अंगना चलि जाउ आ हुनका से अचार लऽ कऽ आउ जाउ अरे तोरी बहिनी ठीक है, ओहिठाम। आँय ई साला दालि केकरो अंगना से भात केकरो अंगना से तरकारी केकरो अंगना से आँय अचार गेलै हन केकरो अंगना से मांगे ला आँय ई साला एक तऽ एते दिन के बाद हम ससुरारि एली आ तब मांगि चाँगि के लाबे है पता नहीं केहन दालि होते केहन भात होते केहन तरकारी होते आ से खाना हम खायब आँय आ हमर बहू की कहे जे मुर्गा गेल हन लाबे चाहे खस्सी के मीट गेल हन लाबे एतऽ देखियौ तऽ कहाँ कतऽ से मांगि चाँगि के खाना जेना भीख मांगि के लाबे तेना भीख मांगि के लेकर बाप रे आ नहि जेबै नहि जेबै आनै लए तऽ हम अपने जाइ छियै आनि कऽ जाइ छी हम लबै लए हाँ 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 भैया जाय के जोइन ओते कष्ट नहीं काटू ओते कष्ट नहीं काटू बुझलिए हम सबटा बात सुनि गेलियै सबटा बात हमरा पता चलि गेलै की भेल? आखिर घर में कोन खिचड़ी पाकि रहल है जा जा मेहमान जा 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 हे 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 या लम्हा हे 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 ई देखता ई कहाँ कतऽ से भात ई मिरचाई ई दालि ई कहाँ तरकारी सब मांगि के लेलक हन? कथी छियै हम कुत्ता बिलाइ छी की? हाय, हाय। हैं? मेहमान कुत्ता बिलाइ छै कहियो आँखि नहि देखने छै खाना के ये तऽ लाना हम खा लै छी कहाँ कतऽ सियाल हन कहाँ हम के खा लै तऽ छी? कहै बहिनो के खा दियौ ना बड़ाई कर छल हमरा से। नैहरा में चल ई दे तू दे हमहूँ सोचली जे कते दिन के बाद जाइ छी ससुराल में हमरा मानदान होत हैं? तऽ नीमक ककरो से तऽ तेल ककरो से तरकारी ककरो से अचार ककरो से ई भीख दुख मांगि के हमरा देते खाना नहीं मान अपन हट जा। यादे बात से नहि मानलियै देख रहली यहाँ के कते औकात है कते पदवी है रात मुर्गा मंगा देब ये हाँ वहाँ के पेट में कछुई है बुझियौ टुनकी बा मर्दा बात ने भेलै ने आ रुस के चलि गेलै आ तऽ देत अहाँके बहिन के एक छिटा ओल हँ तोरा कहलियौ गरमे गरमे बना दी तऽ कहली टाइम लगतै बहुते आँय टाइम लगतै टाइम लगतै हमरा तऽ किछो नहि फुरा दैया कोनो प्या करबै की हेतै नहि हेतै से नहि लाउ जाइ छी ओकरा सबके दऽ आबै लए जकर जकर ये दालि तऽ गम गम करै है का। है तऽ गम गम करै छै तऽ रखू ने, अहाँ जाउ दालि दऽ आइयौ, हम जाइ छी हुनकर साग भात आर सब दऽ आबै छी। बुझल, रुक ना, हमरा भूख लागल है का, दालि पी। एकरा तऽ मर्दावा के और पेटे में आगि लागल छै। देखो, ऐठा देलकै ने, ऐठा देलकै ने, बजार खसुआ ऐठा देलकै ने। धत, अहाँके दिमाग नहि काम काम करैया। जकरा से दालि लेलियै ओकरा दऽ आइयौ। गे, मेहमान नहि खेलकै तब घुमाबी तू खाना आय, हमरा पिया दे दालि। तऽ ई तऽ लगै छै सौंसे धान छोड़ कऽ पेटे भऽ गेलै। जाइ छियै हमे, इएह जे छै से लऽ कऽ साग भात तरकारी सब दऽ आबै छी। तोरा जे छै से लऽ कऽ ला ना भात, ला ना। बज्जर खसुआ तै ने ए, भात खा। जते घर में बनतै सेहो खेतै, इहो खेतै। हम नहि रहबै, जाइ छै दऽ आबै। गेला ने गै। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, आँय, मेहमान नहि खेलकै तऽ हमरो कम से कम खा देत ने मौगी। आ से देखियौ, भात लऽ कऽ भागि गेलै। आँय, केहन लागल हमरा सबके वीडियो? अहाँ सबके केहन लागल? आँय, केहन लागल यौ सरकार? अखनो गाँव समाजमे जेबै तऽ कर कुटुम्ब जखने पहुँचै छै ने, तऽ लोक सब अङ्गने अङ्गने से माँगि कऽ भात रे, दालि रे, तरकारी लबै है आ तब कुटुम्बके खुएलक। ओना नहि करबाक चाही। कर कुटुम्ब अबै है, मेहमान अबै है, तऽ ओकरा जे घरमे बना कऽ खुअबियौ आ ताकि जे है मेहमानके बढ़िआँ लगतै। आ ककरोसँ माँगि कऽ जे खुआ देबै तऽ कते बड़का दुःख होतै ओकरा मनमे, जे हमरा सासुरके लोक दोसरसँ माँगि कऽ खुअबै है। तऽ एहन काज अपनेसँ भूलि कऽ नहि करब।